मलकाइन, मलकाइन, ये मलकाइन। की भेलै? कथी लए एते हल्ला करै छै? कथी लए गदब करै छै? देखियौ, केहन नीक वीडियो बनबै छलियै हम, डिस्टर्ब कए देलकै की आबि कऽ? है तऽ मलकाइन के पठा दियौ ने ओकरा जी। मलकाइन हमी छी, नहि चिन्हलियै अहाँ? अहाँ छै मलकाइन केना गो? देखै नहि छियै, फैशन वाला कपड़ा लगेने छै से। है, ई नहि मलकाइन छै हमर। मलकाइन एहन कपड़ा तपड़ा नहि लगबै छै। ए, टिकटॉक बनबै छलियै, ये डिस्टर्बे कए देलकै आबि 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 कऽ। नहि नहि, अहाँ मलकाइन नहि छै। मलकाइन जकाँ नहि लगै छै। मलकाइने छियै हम छी, इटहरी वाली, नहि चिन्है छियै? है, हमरा मजाक नहि करू। देखियौ तऽ। अरे बाप रे बाप, मलकाइन तऽ हीरोइनी बनि गेलै, बाप रे बाप। केहन नीक टिकटॉक बनबै छलियै, पर डिस्टर्ब कथी लए एलियै? कोन काम से एलियै, कहू तऽ? लेकिन हमरा तैयो शंका बुझै छै। कथीमे शंका देखाइ एलियै? देखू तऽ, कथीमे शंका छै? केहन नीक छै हम। एना करे ई फरछा मारे वाला अखनी देखै छियै, सरपट नापी पिन्ने छियै। आइ काल्हि फैशन चलल छै के, ताहि दुआरे ई ड्रेस बड़ी नीक रहै। बाजार गेलियै ने घुमै लए, कते नीक रहै, कीन लेलियै। नीक लागै छै ने? देखियौ तऽ। बाप रे, नीके लगै छै। जेना अथी आरू बनि रहै छै, मॉडल आरू मे हीरोइन। अरे हम तऽ बाप बहुते रे। आगाँ बढ़ि जेबै ने? आँय? बहुते आगाँ बढ़ि जेबै हम ने? बहुत आगाँ। एहिठिना से घर दतै, एहिठिना से अहाँके कोसी तक बढ़िते जेबै, बढ़िते जेबै। कोन लेकिन काम से एलियै ये? डिस्टर्बे कए देलियै। केहन नीक टिकटॉक बनबै हे छै। हमरा विश्वास नहि नहि छै हम मलकाइन, हम जाइ छी। हैया, सुनू ने, ये देखियौ तऽ, ये देखियौ तऽ, आबो ने चिन्है छै? देखियौ तऽ, ई तऽ मेकअप लगेने छै, ताहि दुआरे नहि चिन्है। केस का ओहि खत्म करियौ तऽ। हे, देखियौ केहन नीक। हाँ, ये हाँ जी, हाँ जी, हाँ जी। वएह तऽ एक कपड़ा मात्र नीक लगेने छियै। चिन्है नहि छै? देखै नहि छै केहन नीक छै? हाँ, अरे मलकाइन, एकटा बात। कहू, कहू। आ कहल ने, कहै छलै मालिक जे खेत जे छै से हमर एक अभी नहि रोपिए, सब चीज बिया आरू खसा देने छै, जोतबा देने छै, आ तब कहै छै जे नहि रोपिए, पैसा 1000 बाकी छै पैसा। वएह दै लेलियै? हाँ। दए दियौ, दए दियौ, तब अपन करब। मालिक तऽ ठीके कहै रहै। लेकिन हमरा संतोष नहि छै जे अहाँ छियै। हमही छियै, देखै नहि छै? अच्छा, एकटा बताउ तऽ, अहाँ जे छियै तऽ अहाँके मालिक के जे छै से नानाके की नाम रहै? मालिक पर नाना पर? हाँ। की नाम रे? सर। सुना ठाकुर हेतै। अरे बाप रे बाप। एक दिन अपन मालिक जे छलै से अथीमे बायोग्राफीमे ई नाम सब कहना। अहाँ ठीक छी? ए, अहाँ नाम से हमरा था पाबियै ने। लेकिन अखनी मलकाइन तक नहि चिन्हलियै हमरा। मलकाइन, लेकिन ई ड्रेस जे छै से अहाँके सब आने दियौ। कनि मिथिलाञ्चलके साजा साड़ी ब्लाउज लगेने रहै छै ने, तऽ हर जे पर्दे जकाँ लगैत रहै छै। ई कते नीक लागै छै देखैमे। साड़ी तऽ बचि अपना लटपटाबैए पड़ै छै। ई तऽ कहियो काल, अखनी मालिक नहि यऽ घरमे कि, ताहि दुआरे बना टिकटॉक बना। यौ मलकाइन, साड़ीमे नारी जमै छै, खुलै छै। हाँ, तऽ तऽ लिअ ने खुलल साड़ी। रहियै अहाँ या फेरो मुनि लेलियै, ई कोनो तरीका नहि हैया। लिअ मालिक। मलकाइन, मालिक के कहबै पैसा देलकै, आब खेत जोतै देलक, लेकिन ई हुलिया के चेंज कए लेब, कनि बढ़िआँ हुलिया बने। कहै तऽ छियै ठीके। आब मिथिलाके नारीके तऽ ई नहिए सोहाइ छै, तैयो कोइ नहि रहै तऽ लगा लेलियै। आब सोचै गाम जाकऽ हल्ला नहि कए दे, डर तऽ डरे होइ छै लेकिन। मलकाइन छियै कि नहि छियै, हमरा थाहे नहि भेटै छै। दोसर दिना कुछ और हुलिया रहे, आइ कुछ और हुलिया छै। से तऽ दोसर आदमी ने पैसा छै, लेकिन सर सुआसिन आयल छै एकरा अंगनामे। आइ खाली समस्ये पर समस्या अछि। खैर, मालिके के घर बार के ने कोइ छियै।